अरे कहाँ चलि गेलियै? 6 महीना से किछु शूट नहि भेलै है। चेक कऽ लियौ। अरे लुक कतऽ रहतै? ऑडियंस सब वेट कऽ रहल छै अलग अलग के। जल्दी तैयार होइयौ ने, किछु शूट करबै तहने ने बनतै वीडियो। अरे से तऽ बुझलियै जे 6 महीना से किछु शूट नहि भऽ रहल छै, लेकिन हमसब जे लड़बै तकर टॉपिक की रहतै? कोन टॉपिक पर हमसब लड़बै? अहाँ से लड़ाई करे ले टॉपिक के की जरूरत छै? अहाँ सब तऽ अनेरो बिना मतलब के लड़ाई करे में एक्सपर्ट छी। चलू जल्दी करू। माने अहाँ ई कहऽ चाहै छियै जे हम अहाँ से बिना मतलब के लड़ै छी ने? अरे एहिमे हम कहऽ की चाहब, अहाँ बिना मतलब के मीनिंगलेस बात पर में जोर दऽ रहल छी। ओ मतलब मीनिंगलेस फाइट करै छी अहाँ सब? मीनिंगलेस फाइट नहि करै छी, लेकिन मीनिंगफुल फाइट तऽ सेहो नहि करै छी अहाँ। ठीक छै, करू शूट तहन, लेकिन ओहिसँ पहिने हमरा मेकअप के सामान आनैके है। पहिने पाइ दिअ, मेकअप के सामान हम अनबै तहन हम शूट करब। किछो नहि छै मेकअप के सामान। पैसा तऽ अहाँके हम देने रहू ने, हर महीना के शुरुआते में अहाँके हाथ पर हम पॉकेट खर्च राखि दै छी। तखन फेर अहाँ पाइ फेर मांगि रहल छी, ई कोन बात भेल? से तऽ राखि दै छी, लेकिन खाली राखऽ लेल, खर्च तऽ ओकरा अहीं करै छियै। पॉकेट खर्च के नाम पर जे हमरा पर अहाँ इकोनॉमिकल अत्याचार करै छी ने, सब हम बुझै छी। पूरा महीना हम फाइनेंशियल क्राइसिस पर रहै छी, झूठे के पॉकेट खर्च दै छी। आब अहाँ फाइनेंशियल क्राइसिस में रहै छी महीना भरि, तऽ अहाँके चलहे नहि आबैया ढंगसँ, चलैके कोनो तरीके नहि अछि। जे जैसे हमे खर्च करै छियै पाइ तऽ की कहू? हमरे नहि चलऽ अबै छै, हमरे चलऽ के ढंग नहि छै ने। पॉकेट खर्च के नाम पर सबटा खर्च तऽ अहीं करै छी। हम कतऽ खर्च करै छियै पाइ? अहाँ लग प्रूफ अछि? हम अहाँके पाइ छुबो करै छी? अहाँके प्रूफ चाही? चलू अहाँके हम देखबै छी जे अहाँ कतऽ कतऽ केना केना हमर पाइ खर्च करै छी। माने अहाँके प्रूफ चाही जे अहाँ कखन केना हमरासँ पाइ लै छियै ने? मने बाजत कनिको लाजो नहि होइए? ये जहन अहाँके कैशके जरूरत रहैए तऽ अहाँ कैश निकालै किए नहि छी? जहन हमरा लए निकालै छियै तऽ अपनो लए निकालि लिअ, लेकिन नहि, अहाँके तऽ हमरासँ लेबऽके अइ ने। तो लए हम नहि निकालै छियै, कैश नहि निकालै छियै, छोड़ू ने ओहि पर मे अहाँके की जाइके जरूरत है? अहाँसँ नहि ने हम पाइ लै छी। अहाँ सब कखन पाइ लै छी? झूठ फूसके अहाँ हमरा पाछू पड़ल छी। मने हमरासँ पाइ नहि लै छियै ने? ओहि दिन जे हमरा अहाँ नाम लेल पॉकेट खर्च हमरा हाथ पर जे रखलहुँ, ओकरा जे हम कैश काउंटिंग करऽ लए बैसलहुँ, ओहिमे से जे अहाँ हमरा कैश लेलहुँ तकर की? जे हमरा गिनऽ नहि अबैया, तऽ अहाँके चलिए नहि अबैया, तऽ अहाँके रखिए नहि अबैया, तऽ लाउ हम काउंट कऽ दै छी, हम ठीकसँ काउंट करबै, हम जल्दी काउंट कऽ देब। अरे इम्हर लाउ, या अहाँसँ नहि हैत नोट गिनती, हम अहाँके फेरसँ गिनती कऽ दै छी। रुकू अहाँ स्थिरसँ बैसू। ले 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 ले, भऽ गेल भऽ गेल। ओहिमे से 1000 रुपया निकालि लेलहुँ, टानि लेलहुँ ओहिमे से 1000 रुपया। अहाँके की लागैया हम नहि बुझै छियै? एते मूर्ख नहि छियै हम जे हमरा कैश गिनऽ नहि एतै। अहाँके गिनऽ आबैया नहि गिनऽ आबैया ओ हम प्रूफ करै लए तऽ नहि गेलहुँ, हम तऽ अहाँके हेल्प केलहुँ जे झूठेके ओते पाइ गिनब, दोसर काममे रहब नहि रहब, दोसर किछु काज कऽ लेब, लाउ हम गिन दै छी। ओहिमे से 2टा नोट इम्हर उम्हर भऽ गेल हेतै, आबि गेल हेतै, हमरा लग छूटि गेल हेतै, ताहिमे अहाँके जे छै से कोन? आओर अहाँके केना पता चलल जे ओहिमे एते नोट छै? ओ माने नोट कनि इम्हर उम्हर भऽ जाइ छै ने, नोटके हाथ पैर छै जे कनि घुसकि जाइ छै, थाकि गेल तऽ कनि हाथ पैर सोझ कऽ लेलक। हैं आ हमरा केना पता चलि जाइ छै जे ओहिमे से एते गायब भऽ गेलै ने? कियाकि हम ओहिसँ पहिनहो गिनने रहियै। हम एक दिनमे 3 बेर गिनै छियै, अहीं दुआरे हमरा बुझल रहैए जे अहाँ ओहिमे से झीक लेबै। एते गिन गिन कऽ पाइ रखनाइ चलब तहन घर नहि चलत बाबू, तहन से देख लिअ। तहन कनि मनि दूगो नोट ऊपर नीचाँ होइते रहै छै, कोनो एना नहि चलै छै। ई कोनो बात नहि भेल, ई एकरा नहि कहल जेतै जे हम अहाँसँ पाइ लऽ लै छी। आओर कोन पॉइंट अछि अहाँके पास? इएह सब ने अछि अहाँके, जे अहाँके गिन कऽ रखबै तऽ अहाँ कहबै एते गिन कऽ नहि राखू, एनामे नहि चलत। नहि गिन कऽ रखबै तऽ अहाँ कहबै गिन कऽ अहाँ नहि रखै छी तेँ अहाँके एना ओना भऽ जाइए। अहाँ तऽ गरे नहि लागऽ दै छियै। गिन गिन कऽ राखैके मतलब जे मने मोटा मोटी गिन कऽ राखू ने, एतेक अहाँ पूरा मिला मिला कऽ रखबै, मिला मिला कऽ चलबै से नहि ने हैत। गिन गिन कऽ राखू मने 400-500 रुपया भेलै, फेर 1000-1500 रुपया भेलै, 2000-2500 छै, 3-4 हजार छै, 4-5 हजार छै, एना एना कऽ मिला मिला कऽ रखबै तखन चलत। एते गिन गिन कऽ रखबै तब नहि चलत बात। फेर ओ मिला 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 के चलिए ने, मोटा मोटी इएह सब तऽ अहाँके चालि अइ जे मोटा मोटी 4000 5000, आब 4000 कि 5000 से तऽ क्लियर छै नहि, ओहिमे सँ 500 रुपया निकालि लै छी, गिन कऽ रखबै तहन हमरा पता रहतै जे 4000 कि 5000, मोटा मोटीमे नहि ने पता रहतै, तऽ ओ अहाँ लए सुविधा हैत। आगे बताउ अहाँके, हम अहाँसँ मांगै नहि ने छी हम पाइ डायरेक्ट, झूठ फूसके हमरा तहनसँ अहाँ जे छै से एना केने छी। आगे अहाँ कहू अहाँके कतऽ हम पाइ अहाँ कखन नहि लै छियै से पुछियौ। अहाँ यो कखनो सुतल रहलहुँ, कखनो कोनो काजमे व्यस्त रहलहुँ, एम्हर उम्हर किछुमे लागल रहलहुँ, चट दऽ किचनमे पहुँच गेलहुँ, कखनो पर्समे सँ लऽ लेलहुँ, कखनो हमर खुफिया डब्बामे सँ निकालि लेलहुँ। अहाँके की लागैए अहाँके पाइ लैत केओ नहि देखैए? घरमे पूरा घरमे सीसीटीवी कैमरा लागल छै, 2-2 टा सीसीटीवी कैमरा रखने छियै हम। ई सीसीटीवी कैमरा के छै घरमे? पप्पा मम्मी के पाइ लै छी। अरे भाई अहाँ सुतल रहै छी, आराम करैत रहै छी, तऽ अहाँके हम उछन्नर नहि दऽ कऽ हम जे छै से अपने ताकैके कोशिश करै छियै, कैश तैश कतऽ धयल छै नहि छै, जरूरत कखनो किछु पड़ैत रहै छै, तऽ ओहोमे अहाँ सीसीटीवी कैमरा सब लगबेने छी। ई बच्चा सब एना थोड़े चलतै, एना तऽ ई तऽ कोनो बात नहि भेलै भाई, कखनो किछु जरूरत पड़ि जाइ छै, ई कोनो पॉइंट नहि भेल। कोनो आओर दोसर पॉइंट अछि तऽ से कहू, तखन हम अहाँसँ पाइ लै छी। अरे यार अहाँ कखन लै छियै नहि लै छियै से छोड़ू ने, हम अहाँके ई कहऽ चाहि रहल छी जे जहन अहाँके कैशके जरूरत एते पड़ैया तऽ अहाँ अपना लए किया नहि कैश निकालै छियै, हमरा लगसँ किया लै छियै? ओ तऽ अहाँ हमरा दै छियै ने, हमर वलामे सँ अहाँ किया लै छियै? अहाँ अपनो लए कैश निकालि लिअ। फेर वएह बात अहाँ कऽ रहल छी, बेर बेर कैश निकालै नहि छियै, कैश निकालै नहि छियै, एकेटा बातके धऽ कऽ बैसल छी। अरे आब ऑनलाइनके जमाना छै, हम ऑनलाइनमे कम्फर्टेबल रहै छी पेमेंट करैमे, तऽ हम ऑनलाइने करै छी सब चीज, हम नहि ककरो जे छै से कैश तैश कैश केओ लै छै आब? कैश तब अहीं सब जगह जे छै से घरमे झूठोके कैश रिजर्व बना कऽ रखने छै, कैश तैश नहि चलै छै, कैश पूरा ब्लैक मनीके धन्धा छै, ऑनलाइन जमाना छै, पूरा व्हाइट ट्रांजेक्शन होइ छै, हम हमर से प्रोसेस अछि, हम ताहिमे रहऽ चाहै छी। जहन ऑनलाइनके जमाना छै तहन अहाँ ऑनलाइन पेमेंट किया नहि करै छी? भाई हम कैश लै छी अहाँसँ, क्योंकि सब चीज सब केओ ऑनलाइन पर मे नहि ने चलै छै, ऑनलाइनो कखनो हरदम कखनो सेटेलाइट गड़बड़ा गेल, कखनो इंटरनेट गड़बड़ा गेल, लोकके बुझो नहि आबै छै कि एटीएम सीटीएम डी पे सी पे की की चलै छै नहि चलै छै, बहुत चीज छै लोकके सीखै बुझै लए। एखनो बहुत भारतमे जे छै से दिक्कत छै लोकके, आबादीमे एखनो अशिक्षा बहुत व्याप्त छै, एते लोक टेक्निकली स्ट्रांग नहि भऽ गेलै, एखन पढ़ि लिख नहि लेलकै, तऽ जतऽ कैशके जरूरत होइ छै कैश ऑनलाइन दुनू मिला कऽ चलऽ पड़ै छै, जखन जे जरूरत भेल तऽ एहि लए अहाँ एते अथी किए भेल रहै छी? इएह तऽ अहाँके चाहिले रहैए जे हमरा कन्फ्यूज कऽ कऽ, आ बहसमे तऽ हम पड़ऽ नहि चाहै छियै, बहस तऽ हम करऽ नहि चाहै छियै, बस ओकर फायदा उठा कऽ हमरासँ अहाँ पाइ लऽ लै छी। ओहू दिन अहाँ इएह केने रही, अनेरोके घमर्थन शुरू कऽ लेलहुँ, आ जहन हम नहि सकलहुँ तऽ हमरासँ तहन अहाँ पाइ लऽ लेलहुँ। ए भाई ओहिमे जे छै से किछु लऽ लेलहुँ, ओहिमे आब ओना कऽ लेनाइ आ ओना कऽ वहाँसँ माँगि कऽ तऽ लै लए हम नहि जाइ छी, ई सब कोनो पॉइंट नहि भेलै। आओर हम कखन अहाँसँ पाइ लेलहुँ? अहाँ तऽ एना पूछि रहल छियै जे आओर कोन पॉइंट अइ, आओर कोन पॉइंट अइ, जेना अहाँके यादे नहि अइ, पॉइंटके कमी अइ, हमरा तऽ याद नहि अइ एते पॉइंट अइ। ओहि दिन अहिना दूधवला एलै कि बिजली की पार्सल जे भी केओ भी अगर गेट पर आबि गेल, ठाढ़ भऽ गेल, या तऽ अहाँके नींद लागल रहैया, अहाँ सुतल रहै छी, या अहाँके फोन ऑफ रहैया, या अहाँके फोन नेटवर्कसँ बाहर रहैया, या अहाँ बाथरूममे रहै छी, या अहाँके नहाय लए जायके रहैया। अरे दूधवला आयल छै, कनि ओकरा पाइ दऽ ने दियौ। अहाँ एखन दऽ दियौ ने कैश, एखन आबि गेल छै आब सामने, तऽ एखन हमर फोन ऑफ अछि, एखन एखन दऽ दियौ। आ तकरा बाद बहाना की दै छियै? आब हम एना व्यस्त छी, सुतल छी, फोन एना चार्ज नहि छै, आब एते देर चार्जमे करबै लगेबै, तहन फेर फोन ऑन हेतै 10-15 मिनट बाद, ओते देर उठार रहतै, फोन ऑन होइते देरी ओहिमे 75 टा फोन आबऽ लगतै, ओहिमे कॉल आबऽ लगतै, अहाँ बुझै नहि छियै बात। एहिसँ बढ़िआँ कैश दऽ इएह चालि रहैया। घर पर कखनो फोन ऑफ भऽ जाइ छै, कखनो चार्जमे लागल रहै छै, कखनो फुर्सत नहि रहल, कोनो काजमे बिजी भऽ गेलहुँ नहि भऽ गेलहुँ, तऽ आब सबठाम जे छै से ऑनलाइन पे करबै से तऽ नहि हेतै। आओर कनि कैश अहाँ दऽ दियौ ने, हम अहाँके रिफंड कऽ देब। ब्रश कऽ रहल छियै, कनि अहाँ बात बुझियौ, दऽ दियौ, हम अहाँके दऽ देब, रिफंड कऽ देब। एहिठाम हम केना गूगल पे करियै, अहाँ बात बुझियौ ने, हम अहाँके दऽ देब ने, चलू। तऽ कखनो कहि दै छी अहाँके जे छै से कैश कऽ दियौ, तऽ ओहि लए अहाँ एते माथ परमे घर उठेने छी पूरा। आओर हम कखन अहाँसँ पाइ लेलहुँ? आओर तऽ नहि कखनो लै छी, कखनो काल केओ आबि जाइ छै तऽ ओकरा दै तैके रहल अपन। फेर इएह बात, आओर कोन पॉइंट अइ? ओही दिन के बात छै जे पर्स में पाई गिनैत जा रहल छलहुँ हेँ, गिनैत गिनैत दूटा नोट खसि पड़लै। हमरा तऽ नजर पड़ल नहि, हम तऽ अपन गिनोमे लागल छलहुँ हेँ। अहाँके नजर तऽ ओतबी तकैत रहैए, जहाँ कि नोट देखलहुँ नहि कि बस चट दऽ उठा लेलहुँ आ उठा कऽ बजलहुँ कि हम पेलहुँ हेँ। अहाँ घरोमे अपन पैसा पाबै छी नहि? अहाँके हम कहने रहूँ जे अहाँके नहि चलऽ आबैए पाइ लऽ कऽ। पाइ खसबे किया करतै पर्समे सँ? पाइ खसतै तऽ उठेबै तऽ ओ तऽ पाइ हमरे भेलै ने, तऽ हमही पेलियै ओ पाइ। पेलहुँ हेँ तऽ हमरे पाइ भेलै। ई कोनो पाइ अहाँसँ मङ्गनाइ नहि भेल, अहाँसँ पाइ लेनाइ नहि भेल। आओर हम कखन पाइ अहाँसँ मङ्गलहुँ? तऽ कखनो नहि माँगै छी अहाँसँ पाइ। बाजू तऽ एको रत्ती गत्रमे लाजो नहि होइए नहि? तऽ फटलाहा नोट लऽ कऽ आबि जाइ छी, जाहिके बदला हमरा बदलि दिअ, नवका नोट दऽ दिअ, निकहा नोट दऽ दिअ। हम बैंकमे जराबै छी अहाँके नहि, जे हम अहाँके फटलाहा नोट बदलैत रहू। आँय, निकहा नोट तऽ लए लै छी, फटलाहो नोट हमरासँ लऽ लै छी की जे हम जाकऽ बैंकमे बदलि कऽ आबि जेबै। लेकिन अहाँ ओ बदलै थोड़े छियै, अहाँ तऽ ओकरा सैंत कऽ रखने रहै छी जे फेर अगला महीना एकरासँ हम इएह बहाना करबै जे फटलाहा नोट लऽ लिअ, निकहा नोट दऽ दिअ। ओहि कालमे अहाँके धरफड़ी की रहैए, आब ऑफिस निकलऽके छै, आब अहाँके दऽ दिअ हमरा, एखन हमरा जल्दी अइ, हम कतऽ बैंक जेबै, भटकबै इम्हर उम्हर, ताबेमे टाइम बीत जेतै, हम आब दोसर दिन कऽ लेब। एहि नाम पर अहाँ पाइ तऽ लऽ लै छी, फेर अगला महीना वएह फटलाहा नोट लऽ कऽ। तऽ फाटल नोट रहै छै तऽ फाटल नोटके की जाकऽ फेक दो लोक? ओकरा घरेमे राखऽ पड़ै छै कनि बदलि कऽ। नोटके रिस्पेक्ट नामके किछु चीज छै कि नहि छै? ओकरा तऽ नहि जे छै से अथी करतै। जखन मौका भेटतै, फुर्सत भेटतै, तहने बैंक जेबै। घरमे अहाँ रहै छी तऽ अहाँसँ बदलि लै छी हम कनि, तऽ एहिमे कोन बड़का जुलुम कऽ दै छियै? एतेक जे छै से अत्याचार ठीक बात नहि छै। एकटा फटलाहा नोट रहै अहाँ लग तहन ने, अहाँ तऽ सबटाके एक एकटा फटलाहा नोट रखने छी। 5 टकी के फटलाहा, तऽ 10 टकी के, तऽ 50 टकी के, तऽ 500 के, तऽ 2000 के, सबटाके एक एकटा फटलाहा नोट अछि। अरे अहाँ फाटल नोट पर में एतेक किया पाछू पड़ि गेल छी? फाटल नोट कतहु बाहरसँ आबै छै की? अहीं हमर कपड़ा खींचैके बहाने कपड़ा खींच देलहुँ, ओहिमे तकलहुँ नहि, देखलहुँ नहि, अपन नोट जे छै से कपड़ा खींच कऽ नोट वएहमे फाड़ि दै छी, वएह सब नोट रहै छै। इहोके जिम्मेवारी अहीं पर अछि। हमही फाड़ि दै छी, ठीक छै, तहन एहि दिनसँ अपन कपड़ा अहाँ अपने धो। हमे कपड़ा अपने धोएके कोन बात भऽ गेलै? एकटा मामूली काज, अहाँ हमर कपड़े कनि धो दै छी तऽ ओहो लए अहाँ हमरासँ कतेको पाइ लै छी। लेकिन अखन अहाँ बात घुमाबै लए आब अहाँके कोनो पॉइंट नहि भेटल तऽ आब हम कपड़ा अपने धोअब। या बुझिते रहियै अहाँके पास कोनो पॉइंटे नहि छै। हम अहाँसँ कहियो कोनो पाइ मङ्गबे नहि करै छी। झूठ फूसके जे छै से अहाँ हमरा ब्लेम कऽ रहल छी, हमरा बदनाम कऽ रहल छी। अहाँ कपड़ा नहि धोबै, हरदम जखन देखू कैश नहि निकालै छी, कैश नहि निकालै छी। उएह दिन हम कैश निकालै लए जा रहल छलहुँ, अहाँसँ ATM मङ्गलहुँ, तऽ आब ATM अखन नहि भेट रहल यऽ, आब ओनाही चलि जाउ। तऽ ई एनामे केना हम कैश निकालबै हरदम बेर बेर? झूठ फूसके हम कपड़ा नहि धो देब तऽ आब ई नहि धो देब, ई सब बहाना मारै छी अहाँ। हमरे ATM card नहि भेट रहल छलैए, हमर ATM card के नुकबै के छै? हमर पर्समे सँ चुपचाप ATM card नुका कऽ अहाँ अपना लग धरै छी कि जे अहाँके कैश निकालऽ नहि पड़ै आओर अहाँ हमरा लगसँ कैश लऽ ली। कखन अहाँ निकालै छी से तऽ हमरा पता नहि। आब ठाढ़ भऽ गेलहुँ, आब दिअ तऽ ATM झूठेके, हमरा कैश निकालैके। अरे लाउ ने, कहाँ गेलियै? ATM card लाउ, हम अपन कैश निकालि लेबै। ऑफिस लए हमरा देर भऽ रहल यऽ, जल्दी करू, लाउ। एहि कालमे धरफड़ीमे ऑब्वियसली हमरा तऽ ATM भेटतै नहि, कियाकि रहतै तहन ने हमरा भेटतै ATM card. अरे हमरा नहि भेट रहल अइ ATM card, पता नहि एहिमे रखने रहियै, छैहे नहि एहिमे। अखन धरफड़ीमे ओ भेटबे नहि करतै, बुझि रहल छियै ने हम। अब इएह अछि, अखन हमरा जाइके जल्दी अछि तहन अखन ATM नहि भेट रहल अइ। लाउ तहन कैशे दऽ दिअ, तहन अब आबै छी बादमे, अपन ताकैत रहब दिन भरि ATM। लाउ जल्दी, हमरा जाइके यऽ, लाउ। लिअ, की करू, भेटे नहि रहल छै। फेर अहाँ कोन दऽ कऽ रातिमे अबै छियै, ATM card धऽ कऽ चलि जाइ छियै, पता नहि। हम तऽ शुद्ध आदमी छी, हमरा थोड़े ने 6 5 पता रहै जे अहाँ कखन निकालै छी कखन धरै छी। ATM हम अहाँके ATM किया निकालब? अहाँके पर्स इम्हर तुम्हर जहाँ तहाँ फेकल रहैए, बच्चा सब ओहिसँ खेलाइत रहैए, तऽ ओहिमे हम ATM निकालि कऽ कतहु सुरक्षित स्थान पर धऽ दैके प्रयास करै छी। तकर बाद फेर देखै छियै जे अहाँके पर्स फेर सुरक्षित स्थान पर अइ तऽ ओतऽसँ उठा कऽ फेर हम अहाँके पर्समे वापस धऽ दै छी। तऽ ई कोन, ई तऽ कोनो हम अनर्थ काज नहि कऽ रहल छी। एते लए जे छै से अहाँ हमरा एते तखनसँ कटघरामे खड़ा केने छी जे अहाँ हमर पाइ लऽ लै छी तऽ फाइनेंशियल अत्याचार करै छी, तऽ इकोनॉमिकल क्राइसिसमे रहै छी। भरि महीना रोज हमरा जे छै से मूड़ी मोल लेने रहै छी जे हमरासँ ई लऽ लै छी पाइ, एना लऽ लै छी पाइ, एना ई सब ठीक बात नहि अछि। अगर एनाही अछि तऽ ठीक छै, हटाउ तहन। आब हम अहाँसँ आब एकटा अठन्नी तक नहि माँगब अगला महीनासँ। सएह बात ने, आब तऽ अठन्नियो अहाँ हमरासँ नहि मँगबै। ई बात याद राखब, हटब नहि ई बात। हाँ, हम अपन बात पर टिकल रहब, हम अहाँ से एकटा अठन्नी नहि मांगब। भऽ गेल, रहू अहाँ चैन से। One long angry line later. फेर अहाँ किया घीच लेलियै पाइ? आधा महीना से आब अठन्नियो ने नहीं लेबऽ वाला रहियै हमरा से। अरे मे एक दूटा नोट नकली निकलि गेल सएह हम चेक करऽ लए लेलहुँ हन अहाँ से। देखियौ हमरा बुझाइए ई दुनू नोट नकली अछि, ई दुनू नोट नकली अछि, तऽ एकरा हम बदलवा देब बैंक में, एकदम चेंज करा कऽ आनि देब हम अहाँके। अहाँ किया चिंता करै छी? नकली नोट सब आइ काल्हि धंधेबाज सबके कमी छै, बुझै नहि छियै, जाली नोट, फर्जी नोट, नकली नोट सबके व्यापार बढ़ि गेलैए बहुत। स्थिर रहू। नमस्कार दर्शक सब, आशा करै छी जे अहाँ सबके हमर सबके ई वीडियो बहुत नीक लागल हैत, और यदि सही में वीडियो नीक लागल यऽ अहाँ सबके तऽ कृपया ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करू, लाइक करू, कमेंट कऽ कऽ अपन प्रतिक्रिया हमरा सबके बताउ जे केहन लागल, की लागल, नहि लागल, और चैनल के बेसी से बेसी सब्सक्राइब करू, कियाकि सब्सक्राइब करबै तहने हमर सबके दर्शक संख्या बढ़तै, और चैनल के अहाँ सब ज्वाइन सेहो कऽ सकै छी, मेंबरशिप सेहो ज्वाइन कऽ सकै छी, किछु मॉनिटरी कंट्रीब्यूशन हमरा सबके अहाँ सेहो कऽ सकै छी। और अगर अहाँ सबके वीडियो सही में नीक लागल हुए तऽ अहाँ सब हमरा सबके यूट्यूब चैनल पर thanks giving दऽ कऽ किछु मॉनिटरी कंट्रीब्यूशन सेहो दऽ सकै छी। और एही संग फेसबुक पर सेहो हमर सबके वीडियो अपलोड होइ छै, तऽ फेसबुक पर में जखन हमर सबके वीडियो अपलोड होइ छै, हम सब लाइव आबै छी, तऽ हमर सबके वीडियो पर में अहाँ सब स्टार सेंड कऽ सकै छी। स्टार सेंड केलासँ हमरा सबके किछु अहाँ सबके तरफसँ मॉनिटरी कंट्रीब्यूशन भेटै छै और हमर सबके चैनल और मजबूत भऽ सकै। चैनल के बेसी से बेसी सब्सक्राइब करू, वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत, बहुत बहुत धन्यवाद।